गोल गोल गाली, गोल गोल गाली, टिक टिक गाली, टिक टिक गाली, टिक टिक गाली। हे लुक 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 लुक, अब अंगना चल, अंगना चल, अंगना चल। ने ने। हाँ बौआ। हम खेल के चलि एलियै। तू एना किया उदास छी? आइ तोरा नहि पता छौ कोन पाबनि होइ कोन? आ छबके घोल में तलुआ बने, पापड़ बने है कोन, बड़ सुंदर सुंदर सामान सब बनबै है कोन सब। बेटा, इंसान के जब मन खुश रहे छै तो हर चीज नीक लागे छै, आ जब मन दुखी रहे है ना तो कुछ नहीं नीक लागे। सूखल रोटियो तक नहीं घोटाए है बेटा, नहीं घोटाए है बेटा। पावन तिहार तऽ पैसा वाला के लेल छै, अपना सब गरीब के लेल नहीं छै बेटा। नहीं, अपना सब एक वक्त के खाना कथी खेबी, नहीं खेबी, ताहिके लागी झोंकैत रहै छी हम। पाबनि के तू बात करै छै, देख तोहर बाबू के हालत की भऽ गेलै हिनका। हमरा ला अतबो पैसा नहीं है कि एक टाइम के हम हिनका दवाई लाबि के दिए, हाँ, एकर मन ठीक होए। बाबू के तबियत नहीं ठीक भेलै? नहीं बेटा। बाबू, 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 तबियत नहीं ठीक भेला तोहर? देखे नहीं छी। मैं तू घबरो नहीं, तू घबरो नहीं गे, हम छियै ने, हम बाबू के अपने पाइ के तकर बाद दवाई दिलो करेबै। हम कमा के अनबो आ पाइ अनबै, तकर बाद बाबू के देखे बड़का हॉस्पिटल में लऽ जेबै, दवाई दिलो करबै लए। तू कतऽ से कमेबही? आँय, तू तऽ अखन धिया पुता छै, तोहर खेलऽ कूदऽ के दिन हो आ तू पाइ कमेबही? नहीं बेटा, तोरा बुते नहीं होतो, तू धिया पुता छै अखनी। नहीं मैं हम देखियौ ने, कतौ जाइ छियै, कतौ 50 रुपया देतै ने तऽ हम काम कऽ लेबो, बुझलही? तकर बाद बाबू के दवाई आनि देबै हम अपना पाइ के की। तोरा कोई नहीं काम देतो, तोरा कोई नहीं काम पे रखतो, कैला कि तू बच्चा छी अखनी, तू नहीं काम कर सकबी बेटा, तू नहीं जो करतो। देते ने काम, हम जाइ छियै मालिक ओतऽ जाइ छियै, मालिक के कहबै हमरा काम दिअ, आ अपने काम देतै, हम काम कऽ देबै, पाइ लऽ कऽ आबि जेबो। की हम जाइ छियै मैं। बाबू, तोरा बुते नहीं होतो काज के। नहि, हम अपन जाइ छियै मालिक ओतऽ। बाबू। नहि, हम जाइ छियौ। नहीं जा बेटा। जो। हे भगवान, ई केहन दिख देखौला जे कि हमर घर वाला के एते तबियत खराब छै, कुछ नहीं कर सके है। हम लाचार कुछ नहीं कर सके छी। कथी करिए हम, नहीं करिए, समझ में नहीं आवे है। हाय, एते छोट बच्चा जेकर कि खेल कूद के दिन है, वो काम कर गेले। हे भगवान, की बोले? आखिर हमरे जिंदगी में तो दुख किया है? किया हमरा जिंदगी में तो दुख है? कुछ नहीं। की सब होय है यौ? ठेकेदार साहब, ठेकेदार साहब। हाँ यौ, की भेल? कनी हमर फोन गप काटू। सुनिया। 2 मिनट के बाद बात करै छी। हाँ, की भेल? कहलहुँ कि ठेकेदार साहब, अहाँ अपना जगह हमरो काम दिअ ना। यौ, अहाँ तऽ छियै बच्चा, देखे में लागै छै, अहाँके केना काम में रखू? देखू ठेकेदार साहब, हम सबटा काम कऽ देब। यौ। देखियौ, हमरा बाबू के बहुत जोर तबियत खराब होइ गेल। यौ, अहाँ से अगर नहि पाइ काम नहि होत। भऽ जेतै ठेकेदार साहब। देखू ठेकेदार साहब, हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा बाबू के बड़ जोर तबियत खराब है। अगर पाइ कमा के नहि जेबै तऽ दबाइ दिलो हम कोना आनबै अपना बाबू के? यौ, अहाँ से नहि काम होत। उठू, उठू, पैर नहि पकड़ू, उठू, उठू। नहि ठेकेदार साहब, यौ, कोनो उठू ना, काम आयौ। दिअ ना, कोनो काम अहाँ अपना ओतऽ दिअ ना हमरा। यौ बौआ, ई वाला मेहनत के काज है, अहाँ से नहि होत। अहाँ पढ़ू लिखू, बुझलियै? ई सब काम आर के चक्कर में नहि रहू। कतऽ से पढ़लियै ठेकेदार साहब, कतऽ से पढ़लियै? नहि हमर बाप कमाय वाला है, नहि माय कमाय वाला है। आँय? गरीब आदमी तऽ बुझते छियै ठेकेदार साहब, नहि गरीब आदमी के पाइ जुटतै आ नहि पढ़ाइ पढ़लतै तऽ कतऽ से पढ़ाइ करियै? गरीब आदमी तऽ अपन मजदूरी कऽ के अपन पेट पालै के नहि तो कऽ के। ताहि दुआरे ठेकेदार साहब, अहाँ हमरा काम दिअ, हम केनाहितो अहाँके काम कऽ देब, काममे कोनो शिकायत नहि होइ देब। यौ बौआ, अहाँके नहि काम पर रखब, बुझलियै? पुलिस प्रशासन हमरा लऽ जायत पकड़ के। जाओ जाओ, अहाँ घर चलि जाओ, बुझलियै? अहाँ नहि काम करू, जाओ। नहि ठेकेदार जाओ साहब, जाओ हमरा जाओ, दिअ पढ़ू ने। लिखू, जाओ। कते जगह गेलियै लेकिन कोई नहि हमरा काज देलकै। अगर काज नहि करबै तऽ हमर बाबूके इलाज कोना हेतै से नहि जान, घोल के खल छी कोना हेतै से नहि जान। तेल आइ खाइयो पर आफत भऽ जायत। कतेको दोकान वाला लग गेलियै, कहलियै कि 5 दिन के राशन हमरा उधार दऽ दिअ, कोई नहीं देला तैयार भेलै। भगवान, इंसान के जब बुरा समय आबै छै तऽ कोई नहीं साथ दै छै, जहाँ तक कि परछाइयो तक ओकर साथ छोड़ि दै छै। अब हम की करियै, की करियै हम, हे भगवान? बेटा, तू किया कानि रहल छी? की भेलो तोरा? की भेलो बाबू? मैं मैं हम सब जगह गेलिए लेकिन कोई नहीं काम दिलकै। मैं कोई नहीं काम दिलकै। तोरा हम कहै छलियौ तू नहि जो कतौ, तैयो हमर तू बात नहि सुनले। ककरा नग नहीं गेलिए, सब खाली यह बात बजलक मैं से तू अभी बच्चा चाहे जो तोरा काम देबो तऽ हमरा पुलिस प्रशासन सब पकड़ लेत, पकड़ लेत आ सब भगा दे। चलिए सब कह के हमरा कोई ने काज पर लगलकै। मैं हमरा कोई ने काज पर लगलकै, सब भगा देलक। बेटा, जब इंसान के परिस्थिति खराब रहे छै, ओकर बुरा समय रहे छै, तऽ ओकर परछाई तक ओकर साथ छोड़ दै छै। बेटा, वो तो इंसान है तो उन्हें साथ छोड़ता, कोई नहीं मदद करते ना में, कोई नहीं। हमहूँ गेलियै आशा सँ कि कोनो दुकानदार सँ 5 दिन के राशन उधार लऽ लेब। कतेक दुकान में गेलियै, कोई नहीं देलकै बाबू, कोई नहीं देलकै। घर में एको रत्ती राशन नहीं है जे कि हम कुछो बना के तोरा दुनू बाप बेटा के खियाओ। बेटा, आइ फेर भूख लेलो आइ पलते, मैं फेर भूख लेलो आइ पलते। समझ में नहीं आवे हमरा की करू। बेटा, लगे तोर बाबू के तबियत खराब भेलै। हो म्या, हो म्या, जल्दी चल। बाबू, बाबू, ले बाबू के देख बा। की भेल यौ? बाबू। की भेल? बाबू, बाबू, की भेल बाबू? बाबू, मैं बाबू के देखना, बहुत हालत खराब हो गई बाबू के। बंदी बाबू, ओरिया के बाबू, ओरिया के बाबू, तू जल्दी आ, ठीक भऽ जेबक बाबू, तोरा कुछ नहीं है तो बाबू। बाबू, नहीं कुछ है तो तोरा नहीं कुछ है तो। अब हम नहीं जियो, अब हम नहीं जियो। नहीं बाजू। नहीं बाबू। नहीं बाजू ना, हम भगवान एते कठोर नहीं छथिन नहीं बाबू। जे हमरा से हमर सुहाग छीन लेते। नहीं, नहीं बाजू ना। अगर अहाँके कुछ भऽ जेतै तऽ हमर दुनिया उजड़ जेतै। देखो। अहीं से तऽ हमर संसार ये। अब हम जे है नहीं दुनिया बाजू। से जा रही है, अपन बेटा के ख्याल रख। नहीं बाबू। हम मरि जेबै हम। नहीं बाबू, तोरा कुछ नहीं होतो बाबू, कतौ नहीं जा सके जा बाबू। बेटा, हमरा ध्यान में एगो बात एलै। बेटा, हमरा ध्यान में एगो बात एलै। कथी में, कथी? हम जाइ छी ना तोहर नानी गाम जाइ छी हम, तोहर नानी गाम जाइ छी हम अपन नैहरा। हाँ बेटा। तू नानी गाँव चल जेबी तऽ फिर बाबू के के देखते? बेटा, एक इनकर दुआरे तऽ हम जाइ छी तोहर नानी गाम। हमर भैया भौजी बड अमीर छथिन। हमरा छोड़ के नहीं जाओ। हमरा छोड़ के नहीं जाओ। अहाँ किया हमर चिन्ता करै छी? हमर जिंदगी के कोनो ठीक नहीं है। अहाँ नहीं एना बोलू ना। हमरा छोड़ के नहीं जाओ। नहीं बाबू। अहाँ घबराउ नहि, हम भैया भाभी के पास जेबै, ओ जरूर हमरा मदद करतै। हुनका हाँ, हुनका कोनो चीज के कमी नहि छै, बहुत अमीर छै ओ, 3 मंजिला मकान छै आ हमर भैया बैंक के मैनेजर छै। ओ जरूर हमरा मदद करथिन, जरूर मदद करथिन। अहाँ घबराउ नहि कनियो, अहाँ घबराउ नहि। बाबू तोरा कुछ नहीं हेतै। हमरा छोड़ के नहीं जाओ, हमरा छोड़ के नहीं जाओ। हमर जिंदगी के कोनो ठौर ठिकाना नहीं। अहाँ एना नहि बोलू ना, नहि कब एना बोलू। छिया कब नहीं। एना नहि बोलू। एकटा वादा करू जे हमरा बउआ के कोनो तरह के दिक्कत नहीं दे। अपन कलेजा के टुकड़ा के कथी के दिक्कत होय देल? मोर अपना में दुनू सपना के रहे। अपना दुनू के मिलके ख्याल रखबै। होशियार आदमी, लेकिन भगवान हमरा ऊपर बुला रहल। नहीं बाबू। एना नहि बोलू। हमरा नहीं बाबू, तोरा कुछ नहीं हेतै। अहाँके कुछ नहि होतै। किया एना बजै छी? नहि कुछ होतै अहाँके। अही दुआरे हम जा रहल छी अपन नैहरा, हम तऽ सब किछु पैसा लऽ जेबै। बाबू, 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 मैं जल्दी जो तू। हाँ बाबू, जल्दी। जल्दी अहाँ जो। कनिको नहि घबरा, हम बस गेलियै, तुरंत ही एली। हम ओतऽ से किछु पैसा लऽ के अयबै, अहाँके दवाइ करेबै। अहाँ नहि घबरा, अहाँ कनियो नहि घबरा, बस कनी देर हिम्मत राखू, हिम्मत नहि हारू अपन। देखो, ज्यादा टाइम नहीं है हमरा, एहि दुआरे कहै छी नहीं जाओ कसम। नहीं बाबू। हम चाहे छी कि मर खाली आप साथ में रहू। नहि बाजू, नहि। साथ में रहू। अहाँके कुछ नहि होतै, नहि बाजू। मैं जल्दी जा। बाबू के बाबू, बाबू, बउआ। बाबू, तोरा कुछ नहीं हेतै बाबू। हम छी, हम हम छी भौजी, हम छी भौजी। भौजी, गोर लागै छी। भैया, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। अहाँ एहि हाल में? हाँ भौजी, कहलियै हमरा कनि मदद कर दिए, मदद कर दिए हमरा भौजी। मदद कर हमर दिअ? घरवाला के बहुते मन खराब छै, हुनका बहुते मन खराब छै भौजी। की भेलो गे? की भेलो? भैया, भैया, हुनका बहुते मन खराब छै भैया। मन तोहरे खराब के छै? बहुते मन खराब छै भैया। मोन खराब छै तऽ हुनका लऽ जेबै डॉक्टर के पास, ओतऽ जाके इलाज करबै। आकि बहुते मोन खराब हो तऽ ओहि सबके समस्या से खत्म भऽ जायत की? भौजी, हमर स्थिति एते खराब छै कि ओकरा छोट मोट अस्पताल में हम इलाज नहि करवाबे सकलियै भौजी, हम इलाज नहि करवाबे अहाँके सकलियै। कहै के मतलब की जे अहाँ अयलहुँ हन दौड़ कऽ आ सबटा कहानी बता रहल छी? भौजी, हमरा किछु पैसा के मदद कर दिया भौजी, जे कि हुनकरा इलाज करैए हम। पैसा? अगर, हाँ, अगर टाइम पे इलाज नहीं भेलै भौजी तऽ कुछ भी भऽ सकैया, हुनकर जानो जा सकैया भौजी, हुनकर जानो जा सकैया। सुनलियै? हमर मदद करू भौजी, हमर मदद करू। हमर अहाँ पैर किया पकड़ै छी? भैया, गोर लगै छै भैया, किछु पैसा के मदद कर दो भैया। हम भाइयों के केना कहिए? अहीं कहियौ ने। हैं, हम कहबै तऽ ठीक लगतै? हम भौजाइ भऽ कऽ कहबै, पैसा के बात जे छै से अहाँके बहिन बोलि रहल यऽ, खोलि अरे कऽ बतैयौ। हम जे कहबै तऽ हमरा अच्छा नहि लगतै। अहीं कहियौ, कहियौ। भौजी, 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 ज्यादा सोचू नहि, हमरा पैसा दऽ दिअ ने भौजी, दऽ दिअ ने। अहाँके हुनकर पता इलाज यऽ, अहाँ जे पैसा पैसा रट लगेने छियै से भगवान के पास केनाहु भगवान के दया से 3 मंजिला मकान तऽ हमर बनि गेलै, आओर जे छै से चौथा मंजिला के जे छै से हम सब तैयारी करि रहल छी। ओहिमे हमरा जरूरी छै 20 लाख रुपैआ। अपने हम एक एक रुपैआ कऽ कऽ तैयारी करि रहल छी जे केहुना के हमर 4 मंजिल मकान बनि जाय। अहाँ जे छै से पैसा मांगे लए एलियै हँ? भौजी, हाँ तऽ 20 लाख 50 लाख के बात करै छी, हमरा 5,000 रुपया दऽ दिअ ताकि हुनकरा हम दवाइ लऽ कऽ दिए। हम ये ठीक 5,000 आ 10,000 ओ तऽ अहाँके ससुरारे में मिल जात रहे, तऽ मुँह उठा कऽ चलि एलहुँ ने तऽ मांगे लए। अहाँके भाय तऽ बैंक मैनेजर छियै तऽ तुरते थोड़े जे छै से मिल जाइ छै। कोनो पैसा के गाछ छै जे झुला देलियै, ओहिमे से तुरते निकलि गेलै? भौजी, हमरा ससुराल में मिलती तऽ हम ओतऽ नहि अइतियै भौजी। हमरा ससुराल में नहि मिले, हम जहाँ तक कि राशन के दुकान पर गेलियै। सुनू, एतेक नहि अहाँ बोलू। मेहमान के से टीबी के बीमारी पकड़ने यऽ आ उ हुनका के पास में अहाँ रहै छियै, हरदम खखस रहै छथिन। भऽ सकैया टीबी अहूँ के पटि गेल हैत। रे छोड़ा ओने कर दो रे। भौजी भौजी, नैहर एगो बेटी के उम्मीद के किरण होइ छै, ताकि कोनो भी मुसीबत लऽ के एतऽ आबू तऽ ओकर भाय भौजाइ ओकरा निवारण करै छै। भौजी, ओकरा निवारण करै छै। कोनो भी दुख लऽ के आबू तऽ ओकर भाय भौजाइ ओकरा साथ दै छै। भौजी, हमरा मदद करू। भौजी, हमरा मदद करू। भैया, भैया, गोर लगै छियै। उठना उठना, साइड रह, साइड रह, साइड रह, हमर गोड़ नहि पकड़। ई देखै छै, गोर पकड़ै छै, बीमारी पटबै लए आयल हँ। हे भगवान। भौजी, भैया, तू मदद नहीं करबा तो मेहमान के ये जान छोड़ चले ना दे, जेतै। छोड़ ना। भैया, अगर तू मदद नहीं करबा तो बीमारी पटबै लए आयल रे। की देखै छी रे? गेट बंद करने रे, नहीं भागै छै। भौजी, भौजी। भैया, हम कतऽ जेबै आब? तोरे पास आयल छलै उम्मीद से कि तू हमरा मदद करबा। भैया, हम तुम्हें ना ठुकरेल, हम कतऽ जियै? भगवान, हम कतऽ जियै? की करियै हम? खाना चढ़ गया, चढ़ गया। हमरा हाथ बना दे बाबू, बाबू, बाबू। इंसान जब तक जिए छै तब तक अपना अपना करैत रहै छै, अपना रिश्तेदार, गांव, समाज, सर कुटुम्ब करैत रहै छै, लेकिन जब मुसीबत पड़ै छै तखन जा कऽ पता लगै छै कि के अपना अइ और के पराया अइ। ढोरबा के मृत्यु भऽ गेल, ने ओकरा गांव के लोक साथ देलक, ने समाज के लोक, ने ओकर रिश्तेदार साथ देलक, ने कोई ओकर सगा संबंधी दोस्त काज देलक। हुनकर परिवार बेसहारा भऽ गेलै, बच्चा कानैत बिलखैत रहि गेलै, पत्नी लाचार भऽ कऽ पूरा गाँवसँ सबसँ सहारा मंगलक, लेकिन कोई ओकरा मदद नहि केलक। ताहि दुआरे दर्शक बंधु कहै छी कि अपने सब अखनो भी सम्हलि जाउ। कहावत छै, सीधा गाछ के सब काटै छै। और अपना अपना के चक्कर में पूरा जिंदगी भरोसा कऽ कऽ अहाँ नहि रहि जायब और अहाँके मुसीबत पड़े आ तखन अपना भी अहाँके साथ छोड़ि दिए और अहाँके उएह हाल हुए जे ढोरबा के परिवार के साथ भेलै हन। ताहि दुआरे अपने सब सम्हलि जाउ और सचेत भऽ कऽ जीबू, ताकि फेर कोई भरोसेमंद इंसान अहाँके धोखा नहि दे। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ जल्दी मिलब। अगर वीडियो पसंद हुए अपने सबके तो अपने सब एहि वीडियो के खूब शेयर करब, ताकि मिथिलांचल के हर एक घर में ई वीडियो जेबाक चाही और हर आदमी वीडियो देखे और एहिसँ एक नया सीख मिले।